नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब मुख्य समाचार से। सूर्य के उपासना क मनेबाक छठ पावन मुख्य विधि आइ से शुरू। राष्ट्रीय विभूति किरात धर्म का महागुरु तथा समाज सुधार फाल्गुनन्द लिङदेन के जन्म जयंती आइ विभिन्न कार्यक्रम क मनाबि रहल। दाङ में 5,21,000 सहित 51 ज्वारे पकड़ायल। संहिता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाव सरकार केंद्रित मंत्री पंडित कथन, 3 तह बीच सहकार्य परल जोड़। आ महिला T20 विश्वकप इंग्लैंड आ श्रीलंका बीच खेल रद्द। नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब समाचार विस्तार से। प्रकृति प्रति आ आराध्या देव सूर्य के उपासना क मनेबाक छठ पावन मुख्य विधि आइ से शुरू भेल अछि। मुख्य विधि अंतर्गत पहिल दिन के विधि क अरवा अरवाइन करैत अछि, जेकरा नहाय खाय से कहल जाइत अछि। दोसर दिन खरना, तेसर दिन आ चारम दिन सूर्य के अर्घ देबाक विधि रहल अछि। एहि पावन में सूर्य के उपासना से संतान निरोगिता, सुख समृद्धि आ चर्म रोग ठीक हेबाक जन विश्वास रहल अछि। सत्य आ अहिंसा प्रति मानव के रुचि बढ़ाव तथा सब जीव प्रति सहानुभूति राख अभिप्रेरित करब एहि पावन के मुख्य विशेषता रहल मानल जाइत अछि। प्रदेश प्रमुख रत्नेश्वर लाल कास्त विकासक लेल प्रदेश सरकार के आवश्यक सुझाव देब व्यापारी सब संग आग्रह केलनि अछि। जनकपुर धाम में काल्हि धनुषा चेम्बर ऑफ कॉमर्स कयल गेल छठ पूजा सामग्री तथा वस्त्र वितरण कार्यक्रम में प्रदेश प्रमुख कास्त विकासक लेल सुझाव देब व्यापारी सबके आग्रह केलनि अछि। हम ई आग्रह करब कि छठ पाबनि के अवसर छै, अहाँ सबके धन्यवाद देबऽ चाहै छी, आयोजकके धन्यवाद देबऽ चाहै छियै, दाता सबके धन्यवाद देबऽ चाहै छियै जे एहि पाबनिके, एतेक पवित्र पाबनिके अवसर पर 101 छठि व्रतालु महिला सबके की सामग्री देबऽ चाहै छथिन। हम आशा करै छी कि यह सामग्री लऽ कऽ जे पावन करथिन, सूर्य भगवान के अर्घ देथिन, भगवान से प्रार्थना करो अपना सखा संतान के लेल, जे भगवान से मंगबै ओहिके साथे साथ एहि प्रदेश के लेल, एहि समाज के लेल केना उत्थान हेतै सेहो अपने सब भगवान सूर्यदेव से मांगब, से हमर आग्रह अछि। कार्यक्रम में प्रदेश 2 के मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा जनकपुर धाम में मनाओल जाय वाला छठ पूजा के 3 दिवसीय कयल जा सकला पर एहि क्षेत्र में पर्यटक तानल जा सकबाक बतौलनि। कार्यक्रम में छठ पूजा करऽ वाला 100 व्रतालु के पूजन सामग्री तथा वस्त्र वितरण कयल गेल छल। तहिना जनकपुर से अयोध्या धरि साइकिल से यात्रा कयने साइकिल यात्री रंजीत के चेम्बर ऑफ कॉमर्स सम्मान केनाइक संगे साइकिल प्रदान करैत कयने छल। कार्यक्रम में प्रथम महिला सविता कायस्थ, प्रदेश सांसद परमेश्वर शाह, साहित्यकार रामभरोस काबरी सहितक उपस्थिति छल। राष्ट्रीय विभूति किरात धर्मक महागुरु तथा समाज सुधार फाल्गुनन्द लिङदेन के जन्म जयंती आइ विभिन्न कार्यक्रम क मनाबि रहल अछि। फाल्गुनन्दक जन्म 1942 साल कार्तिक 25 गते इलाम के इभाङ 5 में भेल छल। 2005 चैत 22 गते निधन भेला बाद विभिन्न किरात संघ संस्था हरेक वर्ष कार्तिक 25 गते फाल्गुनन्द जयंती मनबैत आयल अछि। हुनका के 2066 साल मङ्सिर 16 गते सरकार नेपालक 16 राष्ट्रिय विभूति घोषणा कयने छलथि। फाल्गुनन्द जयंती के अवसर में आइ झापाक दमक नगरपालिका, इलाम के जुलाजुली गाउँपालिका आ ताप्लेजुङ के फताङलुङ गाउँपालिका सार्वजनिक छुट्टी देल अछि। समाचार में व्यवसायिक विश्राम। विश्राम के बाद समाचार में स्वागत है। बैंक प्रसंग दाङ प्रहरी तिहार के समय में 51 गोटे जुआरे सहित 5,21,572 रुपया बरामद केलक अछि। कार्तिक 21, 22 आ 23 गते लगातार जिला के 4 ठाम में छापा मारैत 51 जुआरे के संग से 5 लाख से बेसी रुपया सहित जुआ खेल प्रयोग भेल कौड़ा आ तास बरामद केने जिला प्रहरी कार्यालय दाङ जनौलक अछि। एहि क्रम में शनि दिन दंकी संग रन गाउँपालिका 2 सरुवा डाँडा से जुआ खेल रहल 24 गोटे के 1,09,460 रुपया आ 48 थान कौड़ा सहित पकड़ाव केने दाङ के निमित्त प्रहरी प्रमुख डीएसपी रामप्रसाद खत्री मगर जानकारी देलनि। तहिना क शनि दिन तुलसीपुर उपमहानगरपालिका 12 डरी गाँव से जुआ खेल रहल 15 गोटे के 88,300 रुपया आ 2 गट्टी तास बरामद कयने सेहो जानकारी देलनि। एहिसँ आगू 21 गते दाङ प्रहरी गरुवा गाउँपालिका 6 परी चौक में जुआ खेल रहल 7 गोटे 1,75,120 रुपया सहित पकड़ने छल। पकड़ाव पड़ल सबके जुआ ऐन सम्बन्धी मुद्दा चलाओल प्रहरी जानकारी देलनि। तिहार छुट्टी आ शनि दिन पड़लाक कारण ओकरा सभक कार्यालय खुलला बाद जिला प्रशासन कार्यालय से म्याद थपा कऽ कार्रवाई कयल जायत निमित्त प्रहरी प्रमुख खत्री मगर जानकारी देलनि। जनकपुर धाम से करीब 12 किलोमीटर के दूरी में रहल बहुतेक आस्था केंद्र टिल्ही स्थित श्री तपसी बाबा स्थान राम जानकी मंदिर के प्रचार प्रसार होब नहीं सकल उपराग स्थानीय केलक अछि। एखन हंसपुर नगरपालिका वार्ड नंबर 6 स्थित टिल्ही में रहल बहुतो आस्था केंद्र ओहि स्थान के प्रचार प्रसार होब नहीं सकल आ राज्य के सेहो कोनो लगानी नहीं रहला से ई पवित्र धार्मिक स्थल के विकास होब नहीं सकल स्थानीय समाजसेवी गंगाराम यादव के कहब अछि। ये अपने की जना मान ये परमहंस बाबा है तो एरिया के लोग जो नहीं है खलना में परमहंस बाबा छले तो ये के मीडिया ये के बुद्धिजीवी सब ओकरा चर्चा करते राष्ट्र लेवल पर पहचान बना के अखन तक नेपालो के लोग ओहिठाम उनकर दर्शन करे जाए छले। आ हमरा ओहिठाम के तपस्वी बाबा के अति बड़का स्थान है सिद्धपुर से हमरा एरिया में इनके पूजा हुई है, वह चर्चा में नहीं है, हम पब्लिक में चर्चा में नहीं है, गवर्नमेंट के तरफ से कोनो प्रकार से कोनो सहयोग नहीं है, जबकि एक दर्शनीय का जगह जमीन का एको इंच जमीन नहीं है। आ संत महात्मा एहिठाम 5-10 संत महात्मा त्यागी संत महात्मा ये पड़ले रहै छै। यद्यपि यादव के अनुसार राष्ट्रपति विद्या भंडारी के प्रयास में 20 लाख रुपया मंदिर संगे रहल जल सरोवर के घाट निर्माण के लेल सहयोग प्राप्त भेल अछि। समाजसेवी यादव के अनुसार और तपसी सभक धार्मिक स्थल जका ओहि स्थानक सेहो प्रचार प्रसार कर आवश्यक रहल अछि। अपने के सबसे पहले अपने के जो है केपी ओली हर एक साल में एक बाजी एहिठाम अबै छलै जे तपसी बाबा तपसी बाबा उच्च मावी के नाम से स्कूल छलै तो उनका विद्यार्थी सबके यूनिफॉर्म देवा होइ छलै। हर एक साल प्रत्येक साल केपी ओली जखन देश के हमरा प्रधानमंत्री उनका नाम पे ताहिके बादमे अपने के जे है विद्या भंडारी जी आइए अली अपने के जो उनका एक कोनो मन्नत मांगने रहे थे भंडारा केलकै तपसी बाबा मूर्ति जो है ठामन कॉलेज में उनका अनावरण केलकै। आइए गेला के बाद में कुछ दिन के बाद राष्ट्रपति ओहिके बाद में ओहिसँ पहले अपने के धननाथ खनाल आइए अला के बाद में अपने के दर्शन कराले तपसी कॉलेज के बने करके संकल्प करके तपसी कॉलेज बने ताहिके संकल्प करके। स्थानीय संत असर्पित दासक अनुसार एहि स्थान में आबि कऽ बाबा के मंदिर में प्रार्थना केला बाद मनोकामना पूरा होइत अछि। मनोकामना पूरा भेल सब ओहि ठाम आबि कऽ भंडारा केनाइ के संगे दान दक्षिणा दैत अछि। साधु संत सबक अनुसार 100 वर्ष पूर्व रतौली बालगंगा स्थित तपसी बाबा भंडारा करऽ लेल 1 बोरा तत्कालीन समय में चलबाक थुर्री पैसा चांदी के सिक्का जमा कयने छल। तेकर बाद बाबा तीर्थ यात्रा में गेल आ घुरला बाद पैसा हरायल सुनला पर आक्रोशित भऽ कऽ ओहि ठाम से गेला पर रास्ता में नाग नागिन के जोड़ी से रास्ता छेकला बाद बाबा घुरि कऽ ओहि स्थान में रह लागल छल। ओते मात्र नहि भऽ कऽ एक बेर भारी रौदी पड़ल समय स्थानीयवासी बाबा के प्रार्थना केने आ ओहि ठाम भंडारा केला बाद एकदमे वर्षा भऽ कऽ स्थानीयवासी खुशी भेल छल। यद्यपि बाबा बैसल स्थान में एक बूंद सेहो पानी नहीं पड़ल छल। तेकर बाद स्थानीय सबक बाबा प्रतिक आस्था बढ़ल आ भगवानक रूप में पूजा पाठ शुरू कर लागल जनविश्वास रहि अछि। समाजसेवी यादव बाल्यकाल में बीमार भेला पर अपने ओहि स्थान में आबि कऽ बाँच सफल भेला ओहि स्थान में अपन पालन पोषण भेल बतबैत तपसी बाबा और बहुतों के जीवन के दुख कष्ट नाश केने बतौलनि। समाजसेवी यादव के पहल में तपसी बाबा के नामे से टिल्ही जेहन ग्रामीण स्थान में आधुनिक भवन में श्री तपसी बाबा उच्च माविया कॉलेज सेहो संचालन में रहल अछि। धनुषा ट्राफिक जनकपुर विभिन्न स्थान में सड़क डिवाइडर राख शुरू केलक अछि। काल्हि पहिल चरण में किछु स्थान में डिवाइडर राखल गेल अछि। तहिना वृक्षरोपण कार्यक्रम सेहो कयल गेल अछि। जनकपुर के मुख्यमंत्री आवास आगा के मुख्य सड़क में ड्राम के प्रयोग कऽ कऽ सड़क डिवाइडर राखल गेल अछि। तहिना ओहि डिवाइडर में वृक्षरोपण सेहो कयल गेल अछि। लाइसेंस क्लब के सहकारी आ सिविल बैंक के सहयोग में 60टा सड़क डिवाइडर सब जनकपुर के प्रमुख स्थान सब में राखल धनुषा ट्राफिक प्रमुख दीपक साह बतौलनि। 4 ठाउँमा यस्तो ड्रमहरू राख्ने योजना बनाएको छ र त्यसमा लाग्ने सम्पूर्ण आर्थिक भार सिभिल ब्याङ्कले बेहोरेको कुरा पनि यहाँहरूलाई जानकारी गराउन चाहन्छु। मुख्य रूपमा यो 60वटा ड्रमलाई रङरोगन गरी ट्राफिक स्लोगन लेखी र त्यसमा वृक्षारोपण सहित रामानन्द चोक गरी 4 स्थानमा राखिनेछ। पुनर्द्वारा यसका लागि हामीलाई आर्थिक रूपमा सहयोग गर्नुहुने सिभिल ब्याङ्क न्यूनीकरणको सवालमा हामीले त्यसलाई लगेर जोडेका छौँ। कति सुन्दर कुरा छ। यसै पनि त्यो राम्रो काम, त्यसलाई पनि फेरि हामीले यसमा जोड्यौँ र यसलाई म अघि भन्दै पनि थिएँ, प्रहरी कम्युनिटी साझेदारिताको अहिले भर्खरै जुन अवधारणा पनि आएको छ त्यसको एउटा अर्को सुन्दर नमुना पनि हो भनेर मैले यसलाई परिभाषित पनि गर्न खोजेँ। असाध्यै राम्रो भएको छ र यो गर्नको लागि हाम्रो ट्राफिक जिल्ला ट्राफिक प्रहरी कार्यालय गणेश्वर साहबको अगुवाई वृक्षरोपण कार्यक्रम में नागरिक समाजक अगुवा अमरचंद्र अनिल धनुषा ट्राफिक एहि प्रकारक कार्य के सब अपन अपन स्थान से सहयोग कयल जेबाक जोड़ देलनि। जनकपुर के प्रमुख 4 स्थान से भानु चौक, विद्यापति चौक, रामानंद चौक, मुख्यमंत्री आवास आगा ई डिवाइडर राखल जायत। कार्यक्रम में धनुषा के प्रहरी नायब परीक्षक दीपेंद्र शाही, लाइसेंस क्लबक नली कर्ण, जनकपुर उद्योग वाणिज्य संघ अध्यक्ष ललित शाह, वडा नंबर 9 के अध्यक्ष परमेश्वर शाह सहितक सहभागिता छल। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित संघीयता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाब सरकार केंद्रित रहल बतौलनि अछि। मंत्री पंडित संघीयता कार्यान्वयन में देखल गेल जटिलता हटाब सरकार कर्मचारी समायोजन ऐन, प्रहरी ऐन आ निजामती कर्मचारी सेवा ऐन निर्माण काज के सेहो अंतिम चरण में पहुँचौने स्पष्ट केलनि। काल्हि काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ केंद्र, प्रदेश आ स्थानीय तह समानात्मक तरीका से आगा बढ़ौला से कहैत ओहि के सहज रूप में आगा बढ़ावा सरकार क्रियाशील रहल दावी सेहो केलनि। जनताक इच्छा अनुसार देश में विकास निर्माण के काज के तीव्रता देबाक मंत्री पंडितक योजना अछि। प्रगतिका साथ ऐन निर्माणको प्रक्रियामा लागिरहेको छ। संघीय ऐन निर्माणको प्रक्रियामा भने प्रदेशले संघीय ऐन छिटो बनोस् अनि प्रादेशिक ऐनहरू पनि छिटै बनाएर कार्यान्वयनमा गति लिन सकियोस् भनेर आइरहेको स्थितिमा हाम्रो मुलुकको संघीय प्रणाली केन्द्र, प्रदेश र स्थानीय तिनै ठाउँमा समन्वयात्मक, सहयोगात्मक रूपमा अगाडि बढ्ने भएको कारणले गर्दाखेरि अहिलेका केही जटिलताहरू, संघीय कार्यान्वयनसँग देखिएका जटिलताहरू सबै हाम्रो ध्यानमा छ र हामी ती जटिलताहरूलाई समाधान गर्ने दिशातर्फ केन्द्रित। मंत्री पंडित विकास निर्माण काज के तीव्रतासँग आगा बढ़बाक आश्वासन सेहो देलनि। वर्षा के कारण एहिसँ पहिने विकास निर्माण काज गति लेब नहि सकल मंत्री पंडितक तर्क अछि। समाचार फिर से व्यवसाय विश्राम, विश्राम के बाद पुनः समाचार में स्वागत है। सब खेल समाचार। सप्तरीका तिलाठी कोइलाटी गाउँपालिका लोनियामे अन्तर्राष्ट्रिय कुस्ती प्रतियोगिता सुरु भेल अछि। कुस्ती प्रतियोगिता मूल समितिक आयोजनमे काल्हि भेल उद्घाटन खेलमे पर्साक सुनील शाह भारत मध्य प्रदेशक रविन्द्र कानू के पराजित केलनि अछि। तहिना दोसर खेलमे भारत जम्मू के निसार भारत हरियाणाक सुरेन्द्र पाल के पराजित केलनि। प्रतियोगितामे पर्सा, बारा, सिरहा आ सप्तरीक सँगे भारतक जम्मू, कानपुर, दिल्ली, राजस्थान, मरेठ, हरियाणाक 42 पहलवान सबक सहभागिता अछि। उत्कृष्ट खेलाडी सबके नगद के सँगे मेडल आ शील्ड प्रदान करबाक आयोजक समितिक अध्यक्ष रामेश्वर मण्डल जानकारी देलनि। प्रतियोगिता 26 गते सम्पन्न हैत। ओलम्पिक खेल कूद अन्तर्गत महिला फुटबल के एशिया छनौट में नेपाल आइ मौजूद प्रतिद्वंदी आयोजक म्यानमारसँग प्रतिस्पर्धा करत। थिउना रंगशाला स्थानीय समय अनुसार बेरिया 6 बजे म्यानमारसँग नेपाल प्रतिस्पर्धा कर लागल अछि। नेपालसँ म्यानमार बहुत मजबूत टीम रहल अछि, मुदा नेपाल पहिल खेलमे भारत के बराबरी में रोकैत अंक बढ़ौने छल। ओहि कारण सेहो नेपाली खेलाडीमे उच्च मनोबल रहल अछि। नेपाल पहिल खेलमे मजबूत प्रतिद्वंदी भारतसँग 1-1 गोल के बराबरी खेल के अंक बढ़ौने छल। खेल के 11 मिनट में निरू थापा गोल करैत नेपालक अग्रता दिलौने छल, मुदा नेपाल अपन अग्रता बहुत बेर धरि टिकाब राख नहि सकल छल। खेलक 37 मिनट में भारत गोल केला बाद नेपाल बराबरी में जीत बुझौने छल। एम्हर म्यांमार अपन पहिल खेल में बांग्लादेश 5-0 गोल के भारी अंतर से पराजित करैत शानदार जीत निकालल छल। ओहि कारण सेहो नेपाल विरुद्ध खेलैत स्पष्ट 3 अंक आन हिसाब से म्यांमार खेलत। समूह सी में रहल नेपाल अपन अंतिम खेल में 13 तारीख में बांग्लादेश संग प्रतिस्पर्धा करत। आईसीसी महिला टी20 विश्वकप अंतर्गत इंग्लैंड आ श्रीलंका बीच खेल रद्द भेल अछि। वेस्ट इंडीज में जारी विश्वकप अंतर्गत दोसर दिन आइ इंग्लैंड आ श्रीलंका बीच खेल आगू वर्षा भेला बाद टॉस समेत होब नहि सकल छल। खेल रद्द भेला बाद दुनू टीम में 1-1 अंक अछि। ई बराबरी बाद समूह ए में वेस्ट इंडीज 2 आ अंक सहित शीर्ष स्थान में रहल अछि त इंग्लैंड आ श्रीलंका 1-1 अंक सहित दोसर आ तेसर स्थान में अछि। वेस्ट इंडीज संग पराजित बांग्लादेश समूह के अंतिम में अछि। समूह बी में ऑस्ट्रेलिया आ भारतक 2-2 अंक रहल अछि। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पपल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार। अन्तिम मुख्य समाचार एक बेर फेर। सूर्यको उपासनाका मनाबाक छठ पाबनि मुख्य विधि आइसँ सुरु। राष्ट्रिय विभूति किराँत धर्मका महागुरु तथा समाज सुधार फाल्गुनन्द लिङदेनक जन्मजयन्ती आइ विभिन्न कार्यक्रमका मनाइ रहल। दाङमे 5,21,000 सहित 51 ज्वारे पकड़ायल। संहिता कार्यान्वयन देखल गेल जटिलता हटाव सरकार केन्द्रित मंत्री पंडितक कथन। 3 तहबीच सहकार्य पर जोर। आ महिला टी20 विश्वकप इंग्लैंड आ श्रीलंका बीच खेल रद्द। व्यस्त अपने जैठाम सम्पन्न होते पपल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।